दीदी की कहू ना, एते दूर तऽ चलि एलखिन। हाँ इम्हरे बैसत ने। ठीक छै, चलू ना। हाँ तऽ लेट भऽ जेतै तऽ फेर घरे सब पिटाय लगतै। हाँ बजबो कर की तीन उमर बैसत ने तऽ बैसू। जे उमर बैसतू ने उमर साइड में। लैटरिन जे एकटा भऽ जेती अपना अंगना में कते नीक रहती ना। नीक नहीं रहते, एते दूर एली हन से पहले कहू, ऐसे आरो तबियत खराब भऽ जाइ है, पेट में दर्द करी है। कहै छियनि बाबूजी के बना देला तऽ बनबै छथिन नहिये ने। कथी काटऽ लगलै? आँय नोचे लगलै दे दीदी। हमरो नोचे है ये। ये आमा गाछ छै। बाप रे दीदी, तऽ भुआ लागल छै बहुते, एहिमे हमरा बुझाइए से जड़ि में छै। जाउ ने हया देखियौ ने एनरो, आ देखियौ उम्हरो है पूरा एकर सबटा घेर के आयल। अहाँके कहलहुँ हन एम्हर नहि जाइ लए। बाप रे बाप, छी छी नहीं अहाँके ढुकल हो। हम जैती तऽ हम उम्हर बैसबे नहि करती। बाप रे कथी करिए दीदी? बाप रे की करबै तऽ कोइ छेबो नहि करै, कथी करिए? किनको लागल? हमरा यहाँ सब बेसी लागल है। बाप रे बाप, कोनो ठीक तो नहि छै। की करबै एठिन? ये दीदी जतेक हवा बताइए। ये हमरा अपने लागल। जाउ ने अहाँ तऽ आरो हरदम सब चीज अबै छी हमरा लगमे। की भऽ गेलै? कहिए भर नहि चलेला तऽ कहिए नहि भर दोगा में बैठू। आ दोगा में बैठली तऽ देखलियै बाप रे बाप, ई कतऽ भुआ छलै रखल के। देखियौ ठीके में कहै छै आराम हराम होइ छै। बैठलियै तऽ थोड़ा आलस लागलै तऽ सुतियो रहलै, आ सुतलियै तऽ 2 घंटा कटि गेलै, टाइम बेर जे गिरेवला है। काज नहि करबै तऽ केना होतै? जाय पड़तै। बाप रे बाप, अभियो एक कोस बाकी है गाँव, काम तऽ करे पड़तै। बाप रे बाप, अरे बाप रे बाप, बाप रे बाप। की भेल अहाँ सबके? आय की भेल? की कहू, जरा फिर आयल छलियै पर ओहि पेड़ में भुआ लागल छी, नहीं देखलियै, या सब पूरा देह में सटि गेल, बैस गेलै आ दुनू आदमी के। बाप रे बाप, बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। देखियौ रे बाप रे, हमरो लगा देलियै। हाँ गाछी बनबेनाइ जरूरी है अहाँ सबके। जरा फिर आयल छी, घर में शौचालय नहीं छी, शौचालय नहीं छै। देखियौ हमहूँ टोला से एलियै बुझलियै, आ देखियौ हमहूँ आराम करते करते सुता गेलै। एम्हर कनी दूर है गाँव ना। हाँ जाउ ना उम्हरे। तऽ हमहूँ छियै इहे नोचनी खजौली हुआ भुआ के दवाई बेचे वाला। ठीक है, हाँ ठीके में। हाँ आब कहबै जे रास्ता पेरा कहै छथिन तऽ कहीं मजाक करै जा। आब अहाँ सबके देखलहुँ तऽ हम क्या झूठ बाजब जे हमरो बिजनेस हुए, अहाँके विश्वास नहि होइए तऽ देखियौ। जे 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 अगर बेचै छी तऽ कोनो बात नहि छै, हमरा इलाज कऽ दू जल्दी। ये मारे माँ, हाँ हमरो कऽ दिअ यौ। आँय हमरो कऽ दिअ। देखियौ सब दवाई हमरा पास में रखले छियै। अच्छा तऽ हे पहिले हमरा कऽ दिअ। देखै छियै भैया खोखर खाकर हम फेंक दिए सौंसे। नहीं आबे के चाही ना गाछी बनबै, बाथरूम शौचालय नहीं बनल यहाँ सब खराब हुआ के। आ जते नोचबै ओते बढ़तै। बाप रे बाप, तऽ नोचबे करै छी तऽ की रुआ होइ छै ना, रुआ जहाँ तहाँ जात वहाँ नोचना स्टार्ट कर। एते एते गो चकत्ता जे हो जाय दुली पिट्ठी जकरा कहै छै। भऽ गेलै की भऽ गेल है। रुकू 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 रुकू, बर्दाश्त करू ना तऽ सौंसे बार बार। देखी देखी बाप रे, एक तऽ अहाँ सबके गोर देह है, सुकुमारू घर के लोक छी ना। एक बेरे बेरी ना लगबै। कने हमरा छोड़ा दियौ ना तऽ हमर घर वाला एते सक्की छै कि जँ देखतै दाग तऽ कहतै कोनो मनसा दाँत काट लेलकौ तोरा, बुझली? देखियौ तऽ केना के। रुकू। बाप रे, बाप रे बाप हटो त न मर सब चीज में घर पर आयल रहै छी कहलियै नै ओभर जाइला त तैयो चलि गेली हन आ तब कत झाड़ा फिरताथिन दोसर जगह नै छलै दोसर जगह जैती सब न चले जाइए दोसर गाछी जैती गाछी में नै एती अपनो परेशान हमरो परेशान त घर के जे झाड़ा फिरला बैसलियै से तर तक ले बुझाइ छै खजुआइ छै लत्तीमो महकाइया बुझलियै जगह ठीक न है बने झाड़ छी त हां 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 पेट में त कहीं आराम बुझाइया हां ई दवाई के त ये नियम भेल जल्दी से लगलियो हमरो लगा दियो हम रुको ना कर एगो पैर बच गेलै के खाने में सटल छलिए दीदी अधर देखो न कते छै हिनका एक दूटा न धने होतै ए बहुते लागल है के दूटा लागल है त अपने दुख बुझै छी हमर ओते नै उघार सब चीज में हां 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 ठीक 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 बाप रे बाप बाप रे बाप हां हां नहीं नहीं उघारे के नहीं छै हां देखियो अहो किनको बेटी पुतौ छी ना बाप रे बाप हां हां भ गेल आय हां ऐसा आराम बुझाइया हां आराम त बुझाइया कनि हाथ सब में हु सब में नचै छी दू हटू ना अपनो लगा लेबे लिया ना हाथ पकड़ दियो हाथ में अपने से लगेते हमरा लगा दियो हमरा लगे पूरा खोखेर के फेंक देबे चैन जका मन करे है बाप रे बाप एइ में तंगा देखियो त हाथ में से लगा लगा लगाओ ना रंगू ना अपने से एमर घुसक जाओ अब अब नहीं हो मन नहीं हमरा आई गाछी हम यहाँ कहलक चलू एहो आ एली लिया हमरा लगा दियो हुआ त नहीं होय छै लेकिन भक भकाइ छी पूरा गे माँ गे माँ हे ते टाकर रुआ छले बुझलियै एके साथ दुनो कोई बैठ गेलियै र हां ई छले एत बैसल आ हम छले ओत बैसल बुझलियै अहाँ सब में एगो आदत कोई य की बैठली त एके साथ बैठे जेना जौआ नहीं ता बैठे छै तेना बैठ गेल वह ना हट हट के बैठ हट के बैठती है त एक आदमी के लगते कम से कम एक आदमी त बचल लेती र लगा दियो ने यो लगा दियो ने यो देखियो कते बच्चा कहता हुआ निकल गेल देखियो सौंसे है निकलल यो की कहै छी लाओ रुक जाओ रुक जाओ यो पूरा लाल लाल सौंसे निकल बढ़तै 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 त और सौंसे देह भ जेतै यो नहीं नहीं आप ने बढ़े देबे ना हमरा मर्दबा भगा देतियो नहीं रह देत ओते कत तू गेल छलिया आ ये कत से दवाई आनै छियै टांग सब लगा दी नहीं नहीं रुको रुआ देखि कते हाथ में आबि गेलै फेकू ना यो एकरा फेक दियो रुआ के ओना फेकू ना नहीं हमरा आर के नहीं रहै छै ओते टेंशन दवाई दवाई हाथ में लागले रहै छै ना हमेशा पैर में लगा दियो पैर में हां पैर में लगा दे एठिन लगा दियो पैर में बैठलियै हन एही पर भूए अथी पर खोता नहीं होइया ई खोता पर बैठ रहलियै हम बुझलियै ई दिनाय के दवाई है ई दिनाय के दवाई छै हटाओ ना हाथ त अमहर नहीं यो हटो यो भ गेलै देखि ना देखियो कत से ई आबि गेलखिन नै एते बेचारा संजोग कहै छै देखियो मिलन सुना त ना की कहू पाइ त छिटते नै छै एकरा बन बाद में पाइ कत से देबे वएह न त की करबै घर के पता बता देथुन न चलि अतै कालखन हां सेहा बात नै करबै त पाइ कत से एते गाछी में पाइ छै सुनू ना कहलियै हमरा घरे चलि आबि कहलियै हम पाइ दऽ देब एतऽ बन बाद में कतऽ से पाइ देब आ नहि तऽ हमरा सबके संगे चलब तऽ चलू घरे पाइ दऽ देब संगे नहि ने चलियौ ने सबसँ नीक हम अहाँ सबके नहि ने चिन्है छी केना अहाँ विश्वास पर छोड़ देब आ महंगा तेल अबै छै हमरो आर के चलू अहाँ पूंजी लगेले छियै ना संगे चलू आ घरे पाइ दऽ देब की गाछी हम अहाँ के संगे केना जायब गांव घर में लोग की कहते जे कोई गलत नेचर देखे लागत दवाइये बेचे वाला अहाँ 10 कदम आगा भऽ जायब हम पाछा भऽ जायब हमही सब आगा भऽ जायब अहाँ पाछा से आयब आ बेचते बेचते चलि जायब अहूँ अपन दऽ दिअ ने कान वाला दऽ दिअ ने की करब लऽ कऽ कान वाला दऽ दिअ यौ केना करै छी कान केना सुन कऽ लिअ यौ अब हम घर की करै चलू घरे चलू।